चलू आइ बैगन आलू मुनगाके सब्जी बनबै छी। ओहिके लेल हमरा चाही बैगन, मुनगा, 2टा मिर्ची, टमाटर। आब एकर सब्जी बनबै छी, ठीक छै। ओहिके लेल हम कड़ाही चढ़बै छी। सरिसो तेल डालि देलहुँ हेँ, ओहिमे जीरा, हींग, तेजपत्ता, सूखा मिर्ची डालि देलियै। फोरन चटकि गेल। आब ओहिमे बैगन डालि दै छियै। आ बैगन कनि भूजि लै छी बढ़िआँसँ, तहन एहिमे डालि देबै मुनगा। मुनगा डालि दै छियै। आब मुनगोके बढ़िआँसँ भूजि लेबै। ताहिके बाद जहन बढ़िआँसँ भुजा जेतै तहन मसाला डालि देबै। ओहिमे धनिया पाउडर, हल्दी पाउडर, जीरा पाउडर, लाल मिर्च पाउडर। एकरा फेर मिला दै छियै। मिला कऽ 2टा हरा मिर्ची डालि दै छियै। आब ई बढ़िआँसँ भुजा गेल। पहिनेसँ उसिन कऽ आलू रखने छलहुँ हेँ, ओकरा भूजि लेने छलहुँ हेँ, ओहो डालि दै छियै। आब मिला दै छियै। मिलेला बाद टमाटर डालि देलहुँ हेँ। आब टमाटर भुजा जायत तहन कनि नमक डालि देलियै। आब नमक डालि कऽ, नमक अहाँ अपना स्वादके अनुसार डालब। आब झाँपि दै छियै। 5 मिनट झाँपला बाद फेरसँ मिला दै छियै। आब देखियौ, भुजा गेल अछि। आब ओहिमे पानि डालि दै छी। पानि अपना हिसाबसँ डालब। आब चाट मसाला आधा चम्मच डालि दै छियै। आब एकरा कनि बरका लै छी, ठीक छै। झाँपि कऽ 4सँ 5 मिनट झाँपि कऽ बरका लेलहुँ हेँ। आब सब्जी बनि कऽ तैयार अछि। बहुत बढ़िआँ सब्जी बनत। अहूँ सब एक बेर बना कऽ देखबै। आब धनिया पत्ता छीट दै छियै। आब हम सब्जी उतारि लेलहुँ हेँ। आब कऽ लै छी प्लेटिंग। आर देखियौ, सब्जी कते बढ़िआँ लागि रहल अछि। अगर वीडियो नीक लागत तऽ लाइक, सब्सक्राइब जरूरसँ करब। धन्यवाद।